नमस्कार। हमसब जनकपुर उपमहानगरपालिका कुआमे रहल ई नारी विकास केन्द्रमे आयल छी। नारी विकास केन्द्र विशेष कऽ कऽ महिलाके आर्थिक रूपसँ सबलीकरण, समृद्धि या एकटा पेन्टिंगके माध्यमसँ हुनकर सबके जे कला छै ओकरा देखाबऽके प्रयास कऽ रहल छथिन एहि संस्थामे। मुदा ततबे नहि छै, एहिठाम बहुत रास एहन महिला सब काज करै छथिन जे हुनकर आर्थिक उपार्जन सङ्ग सङ्गे ई आत्मनिर्भरके रास्ता सेहो बनेने छै। ओहिमे एकटा महिला छथिन राजकुमारी मण्डल, एहिठाम घर आओर विशेष कऽ कऽ ओ अपाङ्ग छथिन। हुनकर हमसब जीवनके सङ्घर्ष की आओर तकर बाद ओ एहिठाम मिथिला जे नारी विकास केन्द्र छै ओहि नारी विकास केन्द्रमे हुनकासँ गप कऽ कऽ हमसब ई बुझऽके प्रयास करब जे हुनका आर्थिक रूपसँ ई मिथिला चित्रकला कतेक सक्षम बनेने छै आओर हुनकर जीवनके विभिन्न पक्ष सबपर हमसब आइ अपने सबके जानकारी देब। की नाम भेलै? हमारा राजकुमारी मंडल। राजकुमारी जी, घर कतऽ अइ अहाँके? कुआ 12 नंबर। कुआमे। जेना कते वर्षसँ एहिठाम काम करै छियै? 25 बुझी ने, 25 से बेसिए भेली होइत। अपांग शुरुएसँ रहियै या बादमे भऽ गेलियै? चलि बुलि के अपांग भऽ गेलियै। छोटे टा ने, नहिए टा ने। तब फेर नैहरा कतऽ? नैहरा अथी जले अथी पिपरा ना हबऽ, सेरो जाइ छै जिलाके नाम ममतारी जिला। हाँ हाँ। जेना मतलब ई एहिठाम जे एलियै ने तऽ केना एहिठाम एलियै? कैलाकि तऽ पहिने लोकसब तऽ यहाँ सब तऽ एहिठाम आबिके सिखने, केना सिखलियै, केना एलियै एहिठाम? अयली कि नहि अयली, ऑफिस लये बनल रहै, भाड़ा पर रहै जनकपुरमे, तऽ लये बनल रहै। तऽ ऐसने ई बकरी उकरी लऽ कऽ चराबऽ तहिया कनि बेसी चलि बुलि होइ कि ने, तऽ ई बकरी लऽ कऽ चरबऽ तऽ सब कोइ अबै जाइ तऽ देखियै। तऽ अयलै सब कोइ ने, अथी सब ओतऽसँ अयलै कि नहि उसारि कऽ, तऽ अथी केलकै, इंटरव्यू केलकै, सबके बोलेलकै गाम गामसँ। तऽ हमहूँ अयली, भनसा उनसा कऽ के धऽ देली आ कहली से जाइ छी हमहूँ देखे केना हइ। तऽ आरो एहि सबमे घुमिके देखली तऽ कहलियै दीदी सब हमरो राखि लू ने, हमरो राखि लू ने। तऽ कहै से इंटरव्यू दियौ ने पहिने, पहिने राखिए लेत। तऽ ओहिमे इंटरव्यू देलियै तऽ नाम निकललै, तऽ बोला कऽ लेलखिन। पहिने ई सब ई पेंटिंग आ पहिने पेंटिंग सब नहि करी, ओना ओ घर अङ्गना नहि लिखै ने, एना कऽ हाथ लऽ से सब अरिपन हमसब नहि लिखियै सर, देवाल सब ने से कथू कथू नहि अथी अथी होइ हबऽ दिवाली, तऽ ताहिमे कथू कथू लिखाइ, एहन सब नहि पारी हमसब, कैला झूठ बाजू हइए आके। ई जहिया शुरुएमे खुललै ने तहिए अहाँ सब एली कि बादमे मतलब संचालन भऽ गेलै, किछु गोटे सब रहऽ लगलै तब एलियै? नहि, पहिने पहिने हमरे सबके भरना केलखिन नहि दीदी, हमरे सब आरो आदमी भेलै बहुते कोइ, तऽ वही पहिने पहिने हमरा सबके भरना भेलै, पहिने ही बेर नहि एने रहऽ लगलै कि नहि, उसारि कऽ ललकै जनकपुरसँ, तऽ पहिने ही बेर भरना भेलै हमसब। जेना अहाँ जे एहिठाम एलियै ने तऽ ई जे चित्रकला फेर बनाबऽके के सिखेलक अहाँके? तब एलियै तऽ ओहि अथिए लऽ देलखिन पक्के पर सब रङ्ग सब कागज सब अथियो इंटरव्यू लेलकै। तऽ पहिनहुँ से तब सिस्टर कहलक नहि घरे नहि जाय दियौ। तऽ ई मंजुला दीदीके हमसब कहियै जे ओहिके अगरिया है से दीदी से हमरा सबके यही दै हइ सीखऽ लागी, तनी देखबो नहि करै छी से हमसब बनबै केना केना। तैयो रही देने ओ अथी अपना मोनसँ तऽ रही देने ओहिने के बनिए, तऽ इंटरव्यू नहि निकललै, तब ओहि देख अथी बनैबते बनैबते तब हमसब सिखलियै, 1 महीना तालीम देलखिन। जेना मतलब ई जे गाँव घरमे ताहिके बाद अहाँ सब जे अबऽ लगलै तऽ ओहि समयमे तऽ ई संस्था अहाँके बहुत जगजियार रहै, मतलब बेसी लोकसब बिकाय खूब बिक्री होइ, एगो गाय धऽ दै, एगो बकरी धऽ दै, कथू धऽ दै तऽ बिका जाइ। एहिना मारेके एना रहै तऽ मेही काम हमसब करी, तऽ एना शाखा नहि धऽ देलखिन। सिस्टर कहलक एकरा सबके बड़ मेही काम होइ हइ, तऽ एना शाखा नहि धऽ देलकै। जेना अहाँ सब एलियै तऽ ओहि समयमे जेना ओहि समयमे तलफो रहै 400 की 400 तलब, 400 तलबसँ काम कली, तऽ 400 तऽ 20-25 वर्ष तऽ पहिने तऽ बहुते भेलै ने। तऽ 400 रहै तऽ कते दिन पर बढ़ेलकै कि नहि दीदी, या तऽ गेलै तऽ 1300 के 1300 कयने छलै। जेना अहाँ जे सिखलियै ने एहिठाम अयलाके बादमे सिखलियै, सिखलाके बादमे घर परिवार चलऽके या घर परिवार चलऽ लागल कि केना की कैला एना अयलियै? तऽ बड़ गरीब रही हम सर, कैला नहि कहू, एते अपांग रही तऽ आरो गरीबे से घर दुआर नहि रहै, लानिए नहि रहै घर बन्हने, तऽ ओहू ने से लानियो वाला जमीन बेच लेलखिन। कनिके रहिए है मुँहे पर लानियो ने के जमीन भीतरी के बेच लेलकै, रोड पर ओ तऽ घर जेबे करे, तऽ ओतने जमीन रहै। अखन किनलियै जमीन? अखन किनने छियै कनिका, वो सब कमौली पढ़ली लिखली तऽ नहीं है, आ किनने छी जमीन कनिका, तब अपन जमीन है। जेना ई अहाँ जे ई अपांग भऽ गेलै ने? हाँ, अपांग भऽ के तऽ कमैली तऽ एगो वही ने से तऽ जोगा जोगा के अपन घरोवला कनिका कमाइ, घरोवला कमाइ, ओहो खेतिए गृहस्थीके काम करै। आ बौआ सब भेलै तऽ बौआ सब रहै कनिका नहिए टाटा, तऽ ओकरो सबके पढ़ऽ लिखऽ ला धइ तऽ भागि जाइ, हम चलिए तऽ कहाँ पढ़बो लिखबो केलकै, सभे अमरूखे सब। कए गो धिया पुता है? 2 गो बचबा है। 2 गो बचबा। अखन कथी काज करिए ओ सब? अखन वह लेबरे ने कल के कल गराया नहीं तो ही ने जाइ है। जेना ई अयलाके बादमे अहाँ जखन एलियै ने, है ने, कैला मतलब की बुझायल जे ई मिथिला पेंटिंग करी? कैलाकि ई तऽ लोकसब कथी कहै है जे ई पेंटिंगके बारेमे तऽ शुरूमे कहै ने ई जे मतलब जे ई तऽ एगो जातिके पेंटिंग है, है ने, दोसर जाति सब कास्ट मतलब ब्राह्मण सब मात्रे करै है, ताहिके बाद ओहिसँ अन्य जाति सबके प्रवेश एहिमे करलकै एहिठामसँ, है ने, मतलब कथी सोचिके एलियै? कैलाकि तऽ ओहि समयमे तऽ अहाँ सबके पासमे तऽ ओ सीपो नहि रहै। इएह सोचि के एलियै सर से सब कोइ काम करही तऽ हमहूँ एहन काम करब तऽ हमरो 2 गो रुपैआ होयत, से सोचि के एलियै। हमरो तऽ लुरि ढङ्ग भऽ जायत। तऽ आब जे कही से बना लै छियै। आ पहिने से नहि ओते होय, एहन अथी कऽ कऽ नहि ने करै, लेप लापिके लोक धऽ दै। अच्छा, तेहन होय। तऽ सिखेलकै, 1 महीना तालीम देलकै तऽ सब कोइ सिखलियै। तऽ हमसब निकलि गेलियै 1 महीना नहि कहलकै, 1 महीना नहि सीखब तऽ सीखब ने तऽ नहीं रह देब। ए मतलब 1 महीना के मात्र ट्रेनिंग रहे, 1 महीना में सीख लेली तऽ ठीक है, नहीं तऽ अहाँके मतलब एहिठाम नहीं रह नहीं रह देब। हाँ, बोले जेना धान रोपऽ जाइ छी कि ना, तऽ रोपै छी तब ने बुनि दैया, तऽ तहिना टिकेलकै। तऽ जेना मतलब अहाँ जे एहिठाम एलियै, अयलाके बादमे सिखलियै पेंटिंग बनाबऽके, तऽ ओहि समयमे तऽ ई संस्था अहाँके चलै, ताहिके बाद अहाँके मतलब महिला सब बहुत लोक अबै जे मतलब 80 गोरा रहै, 80 गो महिला रहै ने। जहिया अहाँ एलियै तहिया 80टा महिला एहिठाम करैत रहै काज, सभे कोइ मिला के भेलै 80 गो, लबको पुरना सब लगा के। जेना एहिठामके संस्थाके बादमे आरो भरना भेलै। जेना संस्थाके आदमी सब बाहर बाहर जाय लगलै, है ने, विदेशो लगलै, अहाँ कतऽ कतऽ गेलियै? हम सर काठमाण्डू गेल छियै आ भरबनमे नहि कहलियै से उम्हर सियंगजा बुटबल सुन्दी खन भरबनमे घूमऽ गेलियै। आ सिस्टर लग गेलखिन चितवन, तऽ चितवन गेलियै। जेना जे संस्था ई बनलकै ने, ई स्थापना कलकै गाँव घरमे, ओकर लक्ष्य की रहै कि गाँवमे जे ई पेंटिंग सब होइ छै ने ओकरा अहाँके बाजारमे लऽ जाइ, बाजारीकरण करी। तऽ किछु दिन तऽ बढ़िएँ चललै अहाँके जनकपुरोमे। अहाँके ओ जे संस्था बनलकै ओ अबैए कहियो काल कि नहि अहाँ सबसँ भेट? अबै है सर के, अबै है सिस्टरके बड़ अथी रहै, कहै जहाँ तहाँके। तहिया हमहूँ सब रहलियै, जहाँ तहाँके देखै जाइ छलियै, चाहे अपनो मोनेसँ दिमागेसँ पेंटिंग बनबै छलियै, देखला से नहि। आ ओ सिस्टर अबै है, अखन तो अबै है। तऽ अहाँ सबसँ भेटैए तऽ की कहैए अहाँ सब, की कहै छी? खूब खुशी लगै है सर, खूब ओकरा मन खुशी होइ छै। आबै छथिन तऽ बनेबो करै छथिन, ई बना दू, एहन बनाउ, एहन बनाउ, ई बनेने है से सब तकै छथिन, हेरै छथिन से के केहन डिजाइन निकालने है से सब। जेना विवाह होबऽसँ पहिने तऽ विवाह मतलब ई तऽ एकटा इलम भेलै ने, एकटा सिखनाइ मतलब काम भेलै अहाँके। तऽ विवाहसँ पहिने या बियाह भेलाके बादमे अहाँ कथी जनैत रहियै एहिके विषयमे? बियाह होबऽसँ पहिने वएह नहि कहलियै, दिवाली उवाली ने कनि ओ लिखऽ पढ़ऽके कतहु कतहु अथी चिड़ै चुनमुन कतहु कतहु लकड़ी लऽ कऽ धऽ दै छलै लोक। आ ई सब नहि रहियै हम पारने, झूठ कैला बाजू। तिरंगा सुन रहल छलियै, देवाल सब ने धऽ दे तऽ से तिरंगा रही धऽ देने ओहि अथी ने इंटरव्यू ने तऽ निकललकै। जेना एहिठाम मतलब एलियै या सिखलियै, सिखलाके बादमे पैसा कते भेटै आ पैसा भेटलाके बादमे बुझाइ जे नहि ठीके है कामके? कैलाकि तऽ अपना सबके हिसाबसँ मधेशके महिला तऽ कामो करऽ बाहर नहि जाइ। जाहि समयमे अहाँ सबके विवाह भेल होइत ओहि समयमे तऽ आरो समस्या रहै ने? बड़ समस्या रहै सर, कथी कहू, ओ समस्या समस्या तऽ समस्ये रहै, कहबो करैत रहै छी तऽ लाजो लगैत रहै। हवा बड़ समस्या रहै। कथी रहै समस्या? खानो नहि पुङै तहिया, निमन से खानो नहि पुङै। अइयै तऽ कते गोरा कहै ई जाइ है भूखले, 1 महीना कमाइ जाइ है, हमरा श्रीमानके सिखबै 1 महीना, बोलो जाइ है भूखले काम करऽ जतै, ओहने काम करऽ जतै से भूखले जाइ है। तऽ जे तऽ बातो कहीं कहै तैयो हम कहियै से हम जाइ छी कि अहाँके कथी लगैए, हम अपन जाइ छी ओहि काम करब, तब भूखले कमाइ जाइ छी तऽ ऐसे की नहि दही ढुआ तऽ ऐसे की सीख लेब तब देत की। एक महीना तक भूखले एलियै एहिठाम काम। आब खइयै अपना घरमे जे कुछ जुड़ै से खइयै। ओहि समय पैसा वैसा एको रुपया नहि दै सीखऽ कालमे? नहि, नहि दै। एक महीनाके बाद ने तब कहलक से एकरा सबके तलब दियौ, तऽ निकलियै 400 के दै। 400 के तलबसँ शुरू केलियै अहाँ सब काम करऽके, है ने? ताहिके बाद जेना ई धिया पुता सबके पढ़ऽके मतलब, तऽ ई कहली जे एहिठाम जे नहि काज कर पढ़लकै सर, कथी कहै छी। जेना ई रिक्शासँ अबै छियै, है ने, गाँवसँ अबै छियै, ई रिक्शा अपने किनने छी या कोइ देने है? पहिने चलबे करै छलियै। ई रिक्शा तऽ देलकै इएह 2 नम्बर परदेश से। 2 नम्बर प्रदेश सरकार देलकै? एगो अध्यक्ष छै अपाङ्गके कि ने, तऽ उहे दिया देने है। जेना एना हाथ लऽ के रही चलबैत, तऽ अपने किनने रही दूगो। ओम्हर से लेने रही इंडिया दिखन से, तकरा से रही 900 ने एक बेर, 3000 ने। पहिने पहिने 3-4 हजार ने किनलियै। आ ई तब फेनो एगो रहै पुरना, से लेली 800-900 ने, तऽ ओहो टूटि गेलै, तब ई देलखिन हँ। एगो बात कथी रहै छै, जेना अपना सबके, है ने, अपना सबके समाजमे की हइ जे एक तऽ महिला, ओहोमे जे मतलब महिलाके काज करऽके लोक नहि जाय देलक, है ने, एगो समस्या। दोसर की रहल जे गेबो कयल, मतलब ओहि हिसाबसँ तऽ अहाँ कहली जे हमसब भूखे प्यासे सिखियै, एक अपाङ्ग रहियै, है ने? आब बियाह करऽ कालमे तऽ अपाङ्ग रही। अपाङ्गे रही तऽ बियाह केलकै। आब केनाके अथी करैत करैत हमर पीउसी रहै, तऽ बियाह करा देलकै। ओकरा नहि कहलियै, नहि कथू रहै। हमरा बहिन सबके रहै हाथ गोर, तऽ अपन बढ़िआँ नहि भेलै। आ हमर पीउसी एतेक कतेक कहै सुनै, तऽ भेल ठाम से तऽ हैया शादी हमरा भऽ कऽ देलकै। तऽ आब ओकरा नहि कुछो रहै, बापो महतारि सब रहै, तऽ कोइ नहि तंग पीठ दै, कोइ नहि हमरा तकलकै। मतलब जते जेना मतलब एकटा समस्या की रहै होइ छै, जेना विवाह भेलाके बादमे तऽ मतलब समस्या तऽ साझा भऽ जाइ छै, मतलब अहाँके घरके समस्या, अहाँके कनि मतलब अहाँके बरके, तकर बाद अहाँके, ई सबके हिसाबसँ तऽ ई ओहि समयमे तऽ बुझायल होत ने, अयलाके बादमे केहन मतलब एकटा अलग किसिमसँ फीलिंग होइ छै ने लोकके, गरीबी, विपन्नता, एहि सब। हँ, तऽ गरीबी बराबर कहै छी सरके, ओहिना तऽ कुछो रहै हइ नहि, तऽ अपन धान रोपनी बेरने रोपऽ जाय, चाहे अपन घुमि घुमिके कहू ढलाइए होइ तऽ ओहिने अपन कमा लै, कहू ईंटे ढोके कमा लै, से सब कऽ कऽ तऽ लबै, तऽ अपन खइयै हमसब। आ बच्चा सब भेलै तऽ आर महतारि बाप कनिका मदत उदत देलकै, दऽ दऽ जाइ खानाके। आ इहो ने अपन कमैयै, तऽ कमाइ लगली तऽ अपन दोसरे रङ्गके खाय पिए लगली, बुझली? काम एहिठाम जे काम करऽ लगली, ताहिके बाद अपन जीवन स्तरमे खुशी लागल लागल से दूगो रुपैआ अपन कमाइ छी सर, कथी कहू, इएह बात सब होइ कि नहि। दूगो रुपैआ कमैली तऽ खुशी लागे लागल से अपने कमाइ छी तऽ आब खाइ छी। केहुनाके ओ घर बनैली, पहिने से कमा उमाके घरो बना देलकै सब कोइ। बेटो सुन अपन जतऽ ततऽ आब कमाइ उमाइ लगली, तऽ 2 आनाके घर बनेने छी, अथी खपरा उपरा वाला। बेटाके विवाह भऽ गेलै? हँ, भऽ गेलै। ओ सब कनिया सब ई सब नहि बनबैया? बनबै है के। अपने घरे लऽ जाइ छी बनाबै ला? ई छोटकी है एगो, से जेठकी के नहि अबै है कथू। अच्छा, तऽ छोटकी एहिमे काज करिए कि? वही ने काज कर। अहीं सिखा देलियै? नहि, ओ सियाइ नहि है ओ। अच्छा। अथी सब सिए, बकरी सब सिए है। बकरी सब बनबै है। आ ओकरा इहो है कॉन्टेक्ट, इहो बनाबऽ कही तऽ बना देतै, से है दिमाग ओकरो। जेना एहिठाम जखन अहाँ सबके अखन तऽ आबि कऽ बहुत अवस्था खराब भऽ गेलै, तब केना बुझाइए, फीलिंग की बुझाइत रहै, जेना अखन तऽ ई संस्थाके अहाँके एकदम गम्भीर अवस्था छै? तैयो है सर, तऽ जेहने है तेहने तऽ सब दिन कमैने छी। एक दिन कमैली दूगो रुपैआ अइ ने, आ एखनो कथी आब जेहने है तेहने, वही ने खुशी लगै है, कथी करबै? ई केना भऽ गेलै? अपाङ्ग भऽ केना गेलियै? अपाङ्ग भऽ गेली से अथी कहन हमर माय कहैत रहै है से डाली उठल रहै आ बोलू चलैत रहै, एते टाके रहै, ते सबके काम ओना हमरा खियाल न हबे, तब बोलू सुता देलियै, तोरा घरमे चलि गेली पानि आने। पहिने लाइन लागिके पानि नहि निकलै, तऽ इंडो पर लाइन लगै आ कलो पर एगो रहै कलो, तब लाइन लागल रहै, तऽ चलि गेली। हमर पितियौत भाय रहै, तऽ ओकरा खाय लए काम दऽ देलकै। आ सोरा है हमर कनि उँचगर उँचगर, तऽ चिचियाइत एली घरमे से उठि कऽ, तऽ कहलहुँ ठाढ़ भऽ कऽ सोराके खम्हा धऽ कऽ रही ठाढ़ भेल तऽ ओहिसँ सोझे ओङ्घैरे गेली। ओतबे दुःख भऽ गेलै, ओङ्घरि गेली। आब उठबै तऽ ठाढ़े नहि होयल होइ। आ दबाइयो उबाइयो लेने रहै तऽ गोसाउन भऽ गेलै। तऽ कहलक से आब एकरा गोसाउने लोक दाइ माइ सब कहऽ लगलै से गोसाउने नहि सुइया दियाबऽके। तऽ हमर बाबू अखुनतो रहै छै कहैत लोके सुनके बात पर हमर बेटी नाङ्गर भऽ गेल। से दबाइ फेरबा देलक। आ लोचनाके एगो डॉक्टर रहै, पहिने तऽ गामे घरके डॉक्टर रहै छलै, बेसी तऽ नहि एना रहै छलै डॉक्टर, नहि कतहु कतहु डॉक्टर कहाँ रहै छलै। तऽ कहै से तोहर बेटी नाङ्गर भऽ जेतौ। आ लोकसब गोसाउन भऽ गेलै बड़का बड़का तऽ गोर सूखऽ लगलै बाधमे। पोलियो लागि गेल। पोलियो लागि गेल। पोलियो ओहि समयमे नहि लोक बुझलकै जे पोलियो लागि तऽ गेलै। दुनू गोर हमर अथिए भऽ गेलै कि कबजे भऽ गेलै। तऽ तखनो नहि बुझलकै लोक सब, से एना सूखि गेलै। कतहु केलकै तऽ अपना जन तब जतऽ जतऽ कहै ततऽ ततऽ लऽ जाइ। आ दबाइ नहि दिअ देलकै। बोल ओहि ने दबाइ देबही गोसाउन। मतलब लोक सब अहाँके दोसर दोसर जगह लऽ जाय, धामी जाके ओझा सब लग। धामी ओझा लग लऽ जाइ जइए, बोलू चल ओइए, बोलू दल देतै। तऽ बोलू एना होइ हइ ओना होइ हइ, से सुन कऽ कऽ एना कऽ दे। बुझलियै? अखन कते जमीन है? जमीन कहाँ है सर, वह घरारिए है से कि हमरा जमीन कतऽसँ होतै। लेकिन तऽ घरारियो तऽ इहे पेंटिंगे बना के किनलियै। नहि, बेटो सुन कमौलै नहि कहलियै तऽ पेंटिंगे बना के केना भऽ जेतै। एम्हर आके लेलियै हमरा नहिए टा नहि बियाह शादी कऽ देली बौआ सुनके। तऽ पोता पोती भेलै अपन, ओसभ बाबा अलग अलग भऽ गेलै। अलग है, अहाँ अलग छी कि ओहीमे रहै छी? ओही ने रहै छी। आब कथी करै, अलगो बुझियौ आ ओही ने बुझियौ तेना। भोरे भोरे के चलि अबै छियै, साँझमे जाइ छियै, है ने? भोरे भोरे कहाँ अबै छी, 10 बजे। 10 बजे, 10 बजे तऽ भोरे भोरे अबै छियै। ताहिके बाद ई जे ई सामान सब अहाँके जेना बनबै छियै अहाँके तऽ एहिठाम दै छियै, एहिठामसँ सप्लाई होइ छै। तऽ ई सामानके यदि मतलब अखन तलबके हिसाबसँ दै छियै या ई पीसके हिसाबसँ दै छियै जे एते पीस बनतै तब बनतै? नहि, तलफेके हिसाबसँ एखन नहि, पीस से एहिना बना कऽ देली। अपन ओहि स्टोरमे रखलक, बिक्री भेल नहि भेल तैयो कतहु जे माँग कयलक तकरा देलक। आ पीस नहि हइ, तलफे पर हइ। अपन जहिया भेल तऽ देलक, नहि भेल तऽ नहि भेल। एखनो करोनाके भेलैए नहि तहियासँ चैतेसँ, तऽ चैतेसँ एना बिक्री बट्टा नहि होइ हइ। खुशी लगैए ई बनबै छी तऽ? तऽ खुशी नहि लगतै सर? सब दिन कते दिन सही ने काम करै छी तऽ नहि खुशी लगतै? दै हइ तैयो ढोआ, नहि दै हइ तैयो तऽ खुशिए नहि रहऽ पड़तै। कनतै तऽ कतहुसँ अतै।